भोर सब गोटेके। तऽ रोज हम फूलके डालीके फोटो दै छी। आइ मोन भेल जे अहाँ सबके देखाबी जे हम फूल तोड़ि रहल छी। से तऽ सङ्गे सङ्गे फूल तोड़ै छी आओर गप करै छी। तऽ किछु गपो सब अहाँ सबसँ हमरा करबाक छल, तऽ हम सोचलहुँ कि किया नहि एहि माध्यमसँ फेर व्यस्तता बहुत बेसी बढ़ि जेतै, तऽ गप कऽ ली आओर फूल तोड़ऽके सेहो देखा दी। तऽ चलू पहिले फूल तोड़नाइ हम चालू करै छी। देखियौ हे अड़हुल छै। घरमे काज छै तऽ आइके बाद तऽ व्यवस्था बहुत बेसी बढ़ि जेतै, तऽ हम सोचलहुँ किया नहि कनिक बातचीत अहाँ सब सङ्गे वीडियोके माध्यमसँ हम आइए कऽ ली। तऽ अहाँ सब गोटे सब जे अंशके आशीर्वाद दऽ रहल छियनि भरि भरि कऽ हमरा पूरा परिवारके, ताहि लेल सबसँ पहिले अहाँ सब गोटेके खूब बेसी हृदयसँ आभार व्यक्त कऽ रहल छी जे अहाँ सब एनाही अपन आशीर्वाद हमरा आओर हमरा पूरा परिवारपर बनेने रही। की पता कनी ई डारि झुकाउ तऽ, कनी ई डारि झुकाउ ने, ई डारि। ओ पिताजी मंदिर गेलखिन। बाबा जी आयल छै। ई वाला एक बेटी झुकाउ ने कनी के, एकेटा बेसी नहि ए झुकेबै। तुक्का कनी के तुक्का संग कामना करी जे सब चीज बहुत नीकसँ हुए। दू दूटा जग छै, उपनयन आ ताहिपर सँ एकादशी जग, तऽ हमसब खूब नीकसँ ओ सब कऽ पाबी, तऽ ई कामना जरूर करी। संगमे बहुत रास वीडियो सब रहतै, हम कोशिश करबै जे अपन व्यस्तताके समयमे सँ निकालि कऽ अहूँ सबके देखाबी जे की चलि रहल छै, केना चलि रहल छै। आओर अंशके साथ अहाँ सबके हमेशासँ बहुत लगाव रहल है, जे भी हमर फॉलोअर्स छथिन, कियाकि अंश हमरा साथे हमेशा एक्टिव रहलखिन हेँ आओर अंश हमरा साथे साथे वीडियो बनबै छथिन। बहुत लोक तऽ हमरासँ भी बेसी अंशके पसन्द करै छथिन आओर ई बहुत खुशीके बात अइ आओर हमरा लेल गर्वके बात अइ जे अहाँ सब हमरासँ बेसी बौआके पसन्द करै छियै। तऽ हम पूरा कोशिश करबै अहाँ सबके जे अंशके सँ जुड़ल जे भी वीडियोज हेतै हम अहाँ सबके बराबर देखाबैत रही। किछु गोटे कहलथि जे व्यक्तिगतमे भी पठायब हमरा, तऽ हम कोशिश करब जे हम वॉलसँ एटलीस्ट दियै आओर अहाँ सब ढेरी ढाकी हुनका आशीर्वाद देबनि। अपना मिथिलामे जनउ बहुत बड़का संस्कार होइ छै, कहै छै जे ओहिसँ बच्चाके जीवनमे बहुत बेसी परिवर्तन आबै छै। तऽ जतऽ तक अहाँ सबके हमर ई वीडियो पहुँच रहल अइ, हम अहाँ सब गोटेके एके गो बात कहब, अहाँ शेयर करू, लाइक करू या नहि करू, लेकिन अंशके भरि भरिके आशीर्वाद जरूर दियौन, ई हम जरूर कहब। आओर विध व्यवहारके वीडियो सब आयत। तऽ इएह हम फूल तोड़लहुँ, तोड़ै छलहुँ तऽ हमरा मोन भेल कि रोज फोटो दै छी, तऽ आइ सोचलहुँ जे फूल तोड़ैत तोड़ैत कनि गपशप भी भऽ जायत आओर एकटा वीडियो देखा देब। ई फूल तोड़ऽवला सुख हमरा राजनगर आबि कऽ ही भेटैए। आ तऽ पापाजी बहुत रास गाछ सब लगेने छथिन फूलके, एखन तऽ बहुत रास कटहो पड़लैए आओर बहुत रास गाछ सब लगेने छथिन, अड़हुल, कनैल, तकर बाद अपराजिता। कनैल पर आबि गेलहुँ। कनैल तऽ बड्ड फड़ल छै लेकिन ऊपर ऊपर छै, तऽ हमरा जते हैत नीचाँसँ तते तोड़ि लै छी। हमरा बड्ड नीक लागैए फूल तोड़ऽमे। राजनगरमे जहिया आबै छी तऽ हम अपन फूल तोड़ऽवला ड्यूटी लऽ लै छी। तऽ बस एहिठाम फूल तोड़ि लेलहुँ। आओर ई जे उजरा फूल हम तोड़ै छलहुँ हेँ तऽ ओकर नाम हमरा नहि पता अइ की नाम छै, अहाँ सब कमेन्टमे हमरा जरूर कहब। चलू बहुत रास काज छै, किएक तऽ जे छै से काल्हिसँ विध सब शुरू हेतै, ताहि दुआरे। आओर ई देखियौ जे छै फूल से तोड़ा गेल है, देखियौ हम फूल तोड़ैत जाइ छी आओर खूब सुन्दरसँ डालीके सजा लै छी। हमरा सजा कऽ फूल तोड़ऽमे बहुत नीक लागैए। तऽ चलू फेर भेटै छी, ताबे तकके लेल बाइ, प्रणाम सब गोटेके, जय मिथिला।